हे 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 गद्दा समा चाही ककर बाउ छा गे ककर बाउ छा गे। रुक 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 रुक, देखा लियो देखा लियो देखा लियो। कहाँ चलो कहाँ चलो? क्या था क्या क्या था? केकर बाउ छा केकर पुतौ छा? मत बाप रे बाप, देखक हैं ई सोखे साखे सबटा मूंग तोड़े खेत में के हैं। अरे अपना किशोरी जी के हो हो, अरे अपना किशोरी जी के आ टहल बजेबै यौ, हम मिथल में रहबै। आ हमरा ना चाही सुखया राम यौ, हम मिथल में रहबै। आ हमरा ना चाही सुखया राम यौ, हम मिथल में रहबै। आ साग पात खोटी खोटी दिवस साग में बई, आ अपना किशोरी जी के टहल बजेबै टहल बजेबै। आ हमरा न चाही सुखया राम यौ, हम मिथल में रहबै। बुझियौ गाना सब कते नीक नीक गबै छियै। आँय रे कीर्तन भजन में जब बहि जाइ छै का तऽ तहन तेहन गीत गेलहुँ कि पूरा कीर्तन के झमका दै छै का। हाँ अरबैद के लोक सब पकड़ि पकड़ि के हमरा लऽ जाइ है का सत्यनारायण भगवान के पूजा में मंदिर पर कीर्तन कराबै लए। कियाकि ढोढ़ाई बाबू जे है नामी गामी गायक छियै, नामी गामी गायक। चललहुँ हन खेती देखऽ लए। मौगी सब जे है मूँग जाके तोड़ले है खेती में। आँय खेती में जाके मूँग कऽ एलियै ने अपना सुखे कि मौगी सबके चलते। आँय आ से बेटवा डाही मूँग सब जाकऽ आ मूँग तोड़ि लै है का, ताहि दुआरे जाइ छै का। आइ देख लेबै मूँग खेती में मौगी सबके तऽ खिचारि कऽ पिचारि देबै हम, खिचारि कऽ पिचारि देबै का। हाली हाली पकलका पकलका मूँग तोड़ि लै छियै आ घर पर लऽ जाके ई मूँग के चटनी बना के उसना के आ तब खबै। हमरा बड़ मन करैया उसना के चटनी खाय के लागी। हमरा खेत में एकोटा नहि फड़ल छै, एकोटा नहि। पानि पड़लै से सबटा गलि गेलै। आइ बुढ़बा के खेत में पानिए नहि लगल, एको मिसिया नहि छै लगल। गेदैया गेदैया पकले पकले छै, एते टटा छै छिमी एकर। हाली हाली तोड़ि के आ लऽ जाइ छी। ढोरबा बुढ़बा अते अतै तले हाली हाली तोड़ि के आ घर पर चलि जेबै। गेदैया गेदैया कते पकल पकल छै गे भाइ गे। या क्या क्या छै मूँग खेती में गे? बुढ़बा तऽ चलि एलै, चलि एलै गे माय। ए आबे दे। ए ए या साइ खाओ की गे? हे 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 गद्दा समा चाही केकर बाउ छा गे? केकर बाउ छा गे? रुक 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 रुक, देखा लियो देखा लियो देखा लियो। कहाँ चलो कहाँ चलो? क्या था क्या क्या था? केकर बाउ छा केकर पुतौ छा? मत बाप रे बाप, देखक हैं ई सोखे साखे सबटा मूँग तोड़े खेत में के। हैं या से कोन है, से कोन है खेती में? हैं किया कोन है कि भतार कोन है? हैं तोरा विचार नहीं होई है? तोड़िए तो तोड़ली है। रे बड़ शौक है यहाँ के मूँग के चोखा खा के। हमरा से कहू, हमरा से कहू ना। हो क्या से कहबै, किया से कहबै? आइ कोनो हमर सिया नहीं आसी है। सिया एकरा कहबै बुढ़बा किया बुढ़िया का तोड़ली खेत में मूँग? किया का तोड़ली? किया नहीं करतै, किया नहीं करतै? हैं ए अहाँ के भतार के यार, अहाँ के यार के हैं? हाँ और मन होतै तऽ तोड़बै, आ नहि मन होतै तऽ नहि तोड़बै। ओ जबरदस्ती। हाँ जबरदस्ती। आ तऽ मसोमाती वाला राज है की? मसोमाती वाला राज है ये? अरे मसोमाती वाला राज है, कुछ वाला राज है। तोड़बी तऽ तोड़बै। ए खिचार के पिचार देब हम। कने खिचार दी, खिचार के खिचार पिचार दी। कने खिचार मार। कि भाई ये बहुत पौधा बुढ़वा लखवा वाला नहीं था। रे तेरा कोरी फूट जाता। रे मुचका तेरा देब हम। कैंसर धा लेता। सीधा मुचका देब। अरे कोरी फूटा नहीं था। कोरी फूटा? जना मारला तेरा लखवा बैठ जाता रे बीमारी वाला नहीं लखवा था। धरत यहाँ के। ए, की भेलै, की अहाँ भेलै? के से करै हाय, की भेलै ढोरबा बुढ़बा, कथी भेलै? हाँ कथी होतै? केला पटके छौ? कने बुढ़िया के केला पटके छौ तो? तोरा लाज नहीं लगी हो? ई बेटवा दही। देख। सबटा मूँग तोड़ि लगन खेत में के। आँय? ए, सुन। एकरा दुआरे मूँग केहन छियै? तऽ तोड़े देलकी तऽ की भऽ गेलै? लऽ के चलि जैता घरे। आ एकरा पटकने छौ बिना मतलब में। रे चोरा के तोड़लक हन, चोरा के। ये बौआ ई कहियो तऽ कनि पकड़ चलिए मुआ कनि तऽ तोड़ि लेले तकरा घोटे वाला चीज से घटि जेतै। ओते खेती नहि छै मूँग, ओकरा संग तोरी ओ अने बेटा ही नहीं पुतौ के चक्कर लगे ते और जे छी की जाने गेलिए है आ तोरा यहाँ खेत ले यहाँ ला और ओए, ओए, ए, रुका ना। हमर लड़की जोर छी यहाँ लड़की जोर छी की करना जोर छै तोरा- ओइ पे ओकर संतान नहीं देलकै करनी पर ओइ करनी पर ओकर संतान नहीं देलकै आ ओ नहीं सुने ना। हमरा हमरा ए मुंह में ताला के बाजू गिराउ ने ओख लगवा गिराई नहीं देखै छै नहीं छै के ओख लगवा सुनू ना चुपू ना ये भाभी अहाँ के एते बड़का बड़का खेत है हैं? आ बिना मतलब में ई ढोरबा बुढ़बा के खेत में अरे छी तोरा तोड़ लेले त कति घट गेलै घट गेलै बुढ़ा बुढ़ौरा के ए ओ त गिर खा नहीं बनू बुझली कि ना बुझली उल्टा रही हाथ चोरिया के लिए से जोरी कहै हाँ, छियै किया नहीं गिर से जोरी कहै किया छी नहीं गिर ए भाभी केते हल्ला केने छियै सही बात कही है बजै है लुब लुब जा मुंह बजै है ने बस लो जाओ घरे जाओ घरे जाओ ना बिलाइ छै से म्याऊ म्याऊ जाओ, घरे जाओ। सास ससुर पर मुंह बजाब अत नहीं चले वाला है किया नहीं चले वाला छै किया नहीं चले वाला छै आ, दोसर मौगी जका नहीं छियै से बिलाइ छै करती जाओ ना घरे नहीं तो भैया के फोन कर के कमाई में खल्ला ढुकल है से के कमाई में खल्ला ढुकल है आय जब मूंग देखै गई आइन देख आय कत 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 सुन छोड़ दिम ना मुंह में का मूंग हम हरगिज नहीं दऽ सकै छी का और किसी नहीं दऽ सके ई खेत में हम कते हम रुपया नहीं लग के जबै हमर मूंग तोड़ ले त हम लग के जबै त जबै है त खेत एकर है ना मूंग के चटनी पर खाइ के भाभी खेत एकर है बात कैला नहीं बुझै छियै बाकी हम मुँह हम झरका त मुँह झरका नहीं त आय छोड़ कते छोड़ किया छोड़ किया छोड़ अच्छा अच्छा नहीं कोनो बात ए, सुन ना ढोरबा काका हाँ केनका दादा एक मुट्ठी दादा खाइए के मन है एक तो मुट्ठी हम कुछ नहीं देबै का हाय, ठेंगे दादा दादा हाय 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 दादा। कते है कते है कते हे भागेली रह दी भाभी हे हे भागेली बरे बजे हाँ चल जाओ चल जाओ चल जाओ चल जाओ ये ये कर छी आ, चल जाओ बर ए बाप रे बाप बर नंगनी बुझाय है। नतीन है बड़- बड़। नंगतीनी है का आय बुझत का ते दुआरे घर वाला नहीं देखे जो बाहर रही है घर पर एक दिन नहीं रहते है केना कर रहतै आय एहन मौगी लग केना के लोग में रहतै से आ, कहलियो हम। ए दुआरे भागल फिरे है का सुनो ना सबसे बड़का गलती तो कैला सबसे बड़का केना का अभी एकरा घर के कोई आदमी देख ली तो एकर घर उड़ वाला हाँ। तो तोरा गोरा तोड़ दी तो बात बुझल हो हाँ। आ जेल में अहे में जिंदगी भर अथी चक्की पीसत रहता अभी बूढ़ भइया गेल छा रे हमरा नहीं डरा हम हाँ। जेल से जाय बात बुझल छियै का बात बुझल छियै छा, जेल से बात बुझल आय, छा। आय, बूढ़ भ गेला नेंगरी लटकले ह और भागले नगरी इहो सरबा ओकरा साथ दैहा का ओकरा साथ दैहा का बुझियौ दर्शक बंधु आय ई लड़का ठीक है बात कहलकै गलत बात कहलकै का सहिए बात कहलकै सहिए बात कहलकै का एना जे जनाना के नहीं पटके के चाही अगर ओकरा घर के लोक देख लीते ओकर से चाहे ससुर तऽ कते बड़का बात भऽ जैतै आय केस फौजदारी भऽ जैतै कि नहि भऽ जैतै? हमरा फसाओ सकै छलै का एना नहि करबाक चाही अगर कोनो चीज चोरिए कऽ लेलक आँय तऽ एना नहि पेश अयबाक चाही ओकरा स्थिरसँ बात करियौ आँय एना नहि कि ककरो पकड़ि कऽ पटकि दियौ एना बहुत बड़ा बात बढ़ि जाइ हइ ताहि दुआरे कहै छी जे गलती हम केलहुँ हन ओहन गलती अपने सब नहि करब।